कथी होइया कैला मंगवायल छी अहाँ? मन खराब है। मन खराब है? बेसी मन खराब है? हाँ, बड मन खराब है। लू, हम जाइ छी माई के कहला। जाओ जाओ, जल्दी पैसा लऽ के आब। केहन सड़ल पाकल देलकै, जकरा औकात नहि छलै तऽ नहि दैतियै। आँय, कतनो ओकरा पेंट करबै तऽ ओ नीक बनतै? ओहि हम मारि करितियै जे ओकरा जुड़ले से देलकै। हटाउ ने ई गप, नहि नीमन है ने, अपने कीन लेब। अच्छा, अपने कीन लेतै? कथी लए अपने कीनबै से? हमरा एकटा बेटा छै, हमरा शौक नहि जे हमर की कहै छै, ओकर ससुराल से एतै दूटा सामान? सोचे वाला रहै छै तऽ अपने दिते नीमन। माय, कथी के हल्ला करै छी? कथी के हल्ला करबो? तोरे ससुराल के तरफदारी करै छलियो। बड़ नीक हो। कहलियो थसकी के मन खराब है। आइ रो, ठसकी के मन खराब छौ? आ उ कहिया निके रहै छौ भरि महीना में, कहता? तू कहे मन खराब है, केंगा पैसा वैसा दीती, दवाई उवाई करा देती। हमरा ल नहीं हो बेटा पैसा, बुझलिए? जो उ बेमरिया के कहियो कि अपने अथी करते, इलाज करेते, हमरा ल नहीं छौ दे ओका। कह न बाबू माई के, अथी पैसा देते। कतऽ से देतौ मतार पाइ? हैं, बैंक है ओकरा लग? अच्छा, गरीब पाइ पाइ करैत रहे। जो ना ससुराल से लग ना। कहलियो तो मन खराब है तो। हाँ चुप, मन खराब है, मन खराब है। रोगी टटी देखते ही मर्दाबा रोगी टटी के उठा के ले लाबलकै, बुझली? ओतै से मन खराब भ के गेल छल ओकरा। जो कहियो इलाज करे जाके नहिरा में। तोरा आर के तो कथू कहै छी तो जान से बेसी पैसे पैरा हो। है, जो जो अपने जो अपन बहू के इलाज कराइयो। हाँ, जे तो मन जेबे हेतै करबे ने। जमा। चलू, ओते कहबै ने भाभी के इलाज करा देला। ते आज चिंता नहीं लू ना, हम कमेबे नहीं तो भौजी के पैसा हम दऽ देबे। ठीक है, चलो। लू, चलो। रौदा तो है। चलो। गोर लागि काका। ए बौआ, ठसकिले निमने गोर लगै छै। अच्छा अच्छा अच्छा, निके रह, निके रह। ए, आबिते छी बौआ खेन? हाँ काका, घरे एलियै, मन खराब हेतै दुआरे। तऽ मन खराब हो तऽ दबाइ नहि करै छलौ तऽ? हो काका, की कहे, ओतुका दवाई तऽ खाइ छै लेकिन सेटे नहि करै है, ओहि दुआरे एलियै ग। से बात छै, होइ छै ककरो ककरो, कतौ कतौ तूक लगे के बात होइ छै। तऽ ठीके छै, तऽ लिअ, आबिते छी तऽ जो, बाद में एबो ठीक है, भेटै ले। चलू। जा मेजबान, जा। हमरो ई बगरिया, एकरा आँखि में बुझाइए जे मारा छाड़ने छलै की छलै। एते सुंदर बचिया के कहते ई बौना सौना से बियाह करा देलकै। ने बोलै छै ने भूकै छै, साफ लेलटा छै। पैसा बचाई के चक्कर में एहन सुंदर बचिया के जिंदगी बर्बाद कऽ के धऽ देलकै। लवलिया, ये लवलिया। कथी भेल? कहलिए कथी है, ठसकी के हमरा बड़ याद अबैया। याद कला नहीं आज? पहले के बहुत उहे हबर ने। कथी बजलेगा मोगी तू, कथी बजलेगा? नहीं, कथी कथी, सुनू ना, कते दिन तक ठसकी एते तक घर वाला मिलल है, खुशी होता एकदम। हाँ, रोमांस बे, करैत केहन होतै। केना केहन घर वाला मिलल है। तो कथी तो जन बहिन तेने घर वाला मिलते ना। मन तो तोरा फोट। आ हम छोट बच्चा के। रे, कैला उखला करै छ? ठसकी बहन के घरे कते दिना से नहीं गेल छी जे हमरा याद आ गेल गा, ते ओ से कहली ओकरा त कहियो हमरा बहू हा कहत। तो कथी? आ ई सारे के बेटी के कहियो बोला के तमीज नहीं भेले। पुतोह नहीं रहते तो मारते मारते हम देह हाथ सोच कर देती एकरा। हमरा कला मारते कि मारते अपन सुपुत्रा बेटा के? तोहर चाल छीचा में कहै छियै। का चाल चीजा कहलकै जे अपना बेटा के देखबे नहीं करै। अरे ओ जबाव रो, हमरा पुतोह हेतै नहीं कुछो कहै छियै, आ तू तऽ सार भगा छ बहुत बात वाला। आ कुछ कहै तो कुछ नहीं कहै छी। कखन तो कान गर्दन के भीतर नहीं हेताव, सोझे चढ़ गेल हो, हर डिसीजन वह करे। तो घर के काम वह करे है ना। आ देखी देखी, जाइते माता सार पक्ष लिए लगले। ए, पक्ष के कोन बात है बाव, जे बात है से सही बात कह लिया। तोरा तऽ मन मोहिया गोर ने। लगै छै बाबू। आ चिरंजीवी भवन। ठसकी गोर ले। लगै छी बाबू। गोर आ जीवित रह मेहमान। नीक सगे। गोर लगै छी भैया। आनंदे रह मेहमान। केना है? ठीक है। ठीक है। केना छै बौआ? बाबू, कथी के, बड़ मन खराब है हमरा। गे, नहीं कर ने, ने हमरो चला। मन खराब भ गेल होगा तो दवाई नहीं करे लिए मेहमान? पाई नहीं देलकै या। किया? के रहते दोसर मट्टी सौ से उने देलकै पाई। एहन बात हो गए तो खाए टेंशन नहीं ला नहीं। हाँ, टेंशन नहीं कते लेती। ना निमन है या? कते निमन तो जोड़ी है आ सास तो बाप रे बा, हीरा है, हीरा। आ केटा बुराई करे है, झूठ बजे नहीं बाबूजी, हम सच्ची कहै छियै। अहाँ की सच कहबै ये? अहाँ तऽ सब दिन के ननमुही आ धुमुही छबे छी। गए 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 दिमाग वाली, तू हमरा बहन के पहले पाइनो सानो देबी की कथी कि झगड़े करे के मन हो तो राखिन तो? अच्छा चल दे, आराम कर घर में। आ चलू मेहमान, आ कनिया खाइ ला दहते बुआ। जल्दी लगा दे खाइला। देखी चल, केना थप्पड़ मारी। मेहमान। तोरा मारी यार गाय। मेहमान कते नीक, चलू। एकर चाल चलन एकदम पूरे जगह जो गड़बड़। हो बाव, हमरा पहले मन रहे एहन एक बीता के मेहमान नहीं करी, ये मौगी तर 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 कर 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 बेलके। तू तऽ सार ओकरे धधा कर नचल फिरे छै ने। आ एकटा बात सुन। हैं? देखै छी बौआ, ठसकी कते मन खराब है, करऽ लगलै भकास पारि कऽ। ताहि दुआरे दबाइ करबऽ पड़तै। करा देब कि ऊ नहीं करल के ना, ओकरा उपाय नहीं है ना, हमरा घर में कोनो उपाय नहीं है, हम अपना बहन के ओने तो छोड़ देबै। हाँ तऽ वएह बात पर कनि ओ बात के ख्याल राख। घासो आइ काल्हि भेटनाइ तते मुश्किल भऽ गेल है ने, की करिए। अरे अरे सुन तऽ। हाँ बगड़ तू अपने आप के एकदम पूरा कहबै का कहै छ ने? अरे भेलै कि केला एक तोली बने बजे छ। ए, पागल लाभ छन तो तू पी लेना सबटा, बुझला कि ने? ए, की तोहर बिगाड़ कर देले केला ओने डटने छ। फूल छनक बेटी के कथी देख के तू क देलही ओहि बंठा से बियाह कह त? यो पिंगल बगर की कहू, हमर हाथ जुइत थोड़ी ने है घर में, एकदम महाराजा के बेटी है ने, ओकरे सब चले है आ ओकरे किरदानी है जमा, अते झलसी मारल के अते बड़ाई देलकै, पूरे एकदम धनिक मनिक है, कोनो चीज के कमी नहीं। आखन अहाँके दवाइयो ने करवा सके है, की कहू हम अपने बड़ तनाव में छी, बड़ टेंशन दवाई नहीं में। कर सके है छौड़ी त कहै चले जा ओतऽ के दवाइये ने सूट करै छै। यो दवाई करे ते दवाई भीतर देते तब ने सूट करता है। हाँ बात तऽ ओहो अब छै। केना के लाजे मरे नहीं बजले के ठसकी। ए से बात छै, एगो बेटी के नीक घर में बियाह नहीं कर सकलिए, जिंदगी सीधे मर जेती बात। यो अहाँ सबके लगैया कि हमर वो अथी बात छै, यो की कहू हम नहीं सोचने रहिए कि एहन एक बाइक एहन जाल में फंसा देते बचिया के। अब हमरा बड़ दुख भ रहल ये, एकदम मन कलप कलप के कतौ एकांत में गणित रहे छी, की कहू बगरिया ई। ए हाँ बगरिया। बेटियो कनैया अहूँ कनैत रहू, बुझलिए ने? दवाई बीरो करा देबै से नहीं होइए? लऽ जाइ छी डॉक्टर लग, कहलिए रुकचन माय के। हमें तो हमरा विश्वास नहीं लगल हटू। सब हमरा धूर छिया केने ये आ सब ओकरे चलते, हमर गलती है, अब की करू? दुनिया के दुख भगवान हमरे दऽ देलकै, हमरे किस्मत में लिखल छलै दुख। दुनिया के दुख करा ने देतै, देह तेह ने है के। नहीं भौजी। नहीं भौजी आई है, आदमी छी कि कथी एतेक मन खराब भेलैया, खाइ नहीं छी ओतऽ। भौजी तऽ हम अपने से मन खराब कऽ लै छियै। आइ कहू तऽ 10 हजार के जे दवाई अयलै आ पानी जे चढ़ल के अहाँके, ओते पैसा घर में लगेतै तऽ कोनो काम होतै कि नहीं होतै? भौजी ओना नहि बाजू, अहीं बियाह करौने छै ओहि घर में। तऽ हमे करौने छी तऽ अहाँके मुँह ठोर नीक होइ छै ने, कहऽ लागी छै कनिया मम्मी हमरा चेकअप करा दियौ। भौजी हम कहै छै लेकिन नहि करा दे, कंजूस अपने। कहू ना, बॉयफ्रेंड सब रखने छी, घर वाला नहि नीक लगैया हमरा नहीं भौजी ओना सिखाओ। नहि बाजू से कहि देलियै। गे दैया के घर में पैसा नहीं हवा जे बार बार एतऽ लऽ के चलबै छै बहू के, हमर घर के पैसा उड़ा वाला खर्चा करला निकम्मा सब कहीं का नहीं त। भौजी कैला एते उलन दै छी? जे हम कमाए जे अहाँके पैसा दऽ देब ने। ये औका बौका आदमी कहिया अहाँ कमाए बाबू, ये बुढ़ भऽ गेली तब। भौजी हमरा घर वाला के औका बौका नहीं करे, अहें बियाह करोलिए ने, अहें कहे बड़ सुंदर हेगा। केहन नसीब हो जे एहन साई मिललो, कनिका सोच अपनो बात करे है काम त ना भौजी आ फलना ये जेने साई रहतौ तेने कहबो ने कि कबू दूध के धोरा बड़ चिकन लमगर परगर तो कहल के जे। कथी भेलै ठसकी? कथी भेल बहिन? भौजी हमरा उलन पर उलन देगा। है तोर दिमाग से नहीं गेल मुगी? ता चुप, 10 हजार ओकरा दवाई में लगले, पानी चढ़ले, ओते पैसा के घर में लगैतिए त कोनो काम भऽ जतिए। आइ आइ हो भैया बियाह तो भौजी करल के ने उलन दे मेर सुन के कहे कि औका बौका तोर घर वाला। है त कहबै ने। अरे, हम दिस तोरा कमा के तू कमा के अबै छियै? है त अहाँ कमा के दै छी त सकतिया बहिन का रखबै, बियाह कर के अपन ससुराल में रहतै नै। तो तूहे कहै छली बड़ बढ़िया घर दुआर है, सब चीज है, तो कहली। ओकरा समस्या भेलै तो समस्या में के साथ देता है? ए। हम नहीं देबै तो दोसर आदमी देता है। हाँ, केना बहिन के ओहन करनी छलै, दू दूटा बॉयफ्रेंड रखने छल से बियाह करब पड़त। माय गे, बाबा। कथी बुझाओगे? मन सुन के चाहिए। भैया शांत रहो, ओकरा कुछो नहीं कहियो। केना कुछो नहीं कहियो मेहमान? एकर मुंहे पर बासल है। ए तो छोड़ दियो ना, एहि घर में हम नहीं रहब, चलू थसके, हम अहाँके कमा कमाएब आ खियाएब, जूते पुसेगा हम ही अहाँके दवाई कऽ देब। केना बुझल? देखी हाइटो छोटे हर चीज कुछो है तो कते हिम्मत है के कमा के खिबके, आ तोरा घर नहीं अगलो 2 दिन के खाए लागी चलू तो तोरा बुझाउ बोझ। नहीं तो बेटी के बियाह होई तो ससुरे भऽ जाए, नहीं रहना नहीं पड़े। तोरा तो चप्पल हम जुतिए अखिन हम। अपन गलती कोई नहीं देखे। कोई नहीं देखे कहाने। रे बहिन सुन कहै छियो, टेंशन नहीं ले, हम तो 2 दिन में हम आबै छी तोरा गाम पर, ठीक? गाँव पर रह तब ने अहाँ गाँव पर देखबै बहिन के, जाइ छी शहर में राख एकरा, जेना कही नहीं भौजी हमरा अकेल बकरेल से हम देखा देबै हम कोन चीज छियै। तो जाओ ना जल्दी देखा दे। चुप मत, तू चुप मत, पहिले हमरा मन सुन के आबै छियै। बोलो से जाइ छी। रे बहिन नीक से जी है, गोर लगै छै। छियै। जाओ मेहमान, ला ने कनि 500 रुपया ने दऽ दै छी ताले। नहीं। एते मेहमान हम ले आबै छी 2 दिन के बाद। जाओ जाओ जमाई जी खुश भैया रहो। हो। हाँ? बहु कतऽ है? बाबू दूरे पहुँचो। लो हम जाइ छी। एते कनि जल्दी गाड़ी पकड़ लेब, लेट भऽ जाए। हाँ जाइ छी ने। चल दबा दी तोरा गल्ला हम। गेलै आब काल हटलै। देखियो हम अहाँके समझाबै छी अस्थिर से सुनू बहिन के ना आ बेटी के जे बियाह भऽ जाइ है तऽ घर सौस नैहरा अपन नहीं रह जाइ है कि ससुरा भऽ जाइ है हमरा नहीं समझा बाऊ अबै ना तऽ बाऊ के कही हमरा नहीं कह बाऊ के अब तऽ तोरे मन चढ़ायल हो तू यहाँ, अपने दुनू मिल के चढ़ाबै आ भऽ जे है आइयो ओ, बाहर जाइ छै से कतऽ रहबै बाहर में ए हम एक काम पहिने करी छलिए जे हमर साउजी ने से हमरा बेटा जेन मानी है तैयो यौ नया ठाम में जाइ छै तऽ हमरा नहि नीमन लगै है जाइ में ए तो बुझियो बुझबे नहीं तो अपने घर जेन है वो घर मर गोर लगै छै काका अच्छा निके रह जाइ छी ठसकी निके रह गोर लगै छै बाबू निके रह। आ कैला जाइ छी लो बाबू हम तऽ कतौ से नहि रहली नैरो में भारी है ससुरो में भारी है आ उ सारे के बेटी तोरा कुछो कहलको गा चल तो ओकरा हम देखबै छियै हम जाइ आ, छियै। चल ने बेटी हाँ, चल चल हम नहीं जैती बाबू नहीं हम ओहि दरवाजा पर जेबै नहीं हम अपना दरवाजा पर जेबै जाइ छी हम शहर में एका लऽ के ओतहि दू कर ओतहि काम करबै ओतहि एक हम इलाजो कऽ देबै लो बाबू हम ओकरा जाइ सब छियै। ओकरा सब बात के अन्यथा नहीं लेना चल जा तोरा मन ठीक है तो केना जा देबो नहीं, एहन हालत में चलो, ठीके कहै छौ बाप नहीं, नहीं जाइ। ठसकी कहियो ना बगैया कुछ चल न ओहने होइ छै तऽ कथी ले पिता गेल नहीं काका हम बहुत उलहन सुनि लेली हम नहीं जेबै गे बेटी ओहि गप के तू नहीं लेना थी अपना दिल दिमाग पर लेना अहूँ तो बुझू चलू चलू चलो जाइ छियै बाबू ए दैया देखी तऽ चलि गेलै छौड़ी पागल कनै छी मन तऽ मुंह में दिहम पूरे हुराटि के हाँ सब अहीं के कारण चेहरा भेलै ने बगरिया हमरा छाती में हमर बेटी कॉलेज गेल गे। हमरा छाती फाटि रहल ये बगरिया ओहने अहाँके आब छाती फाटत ताहि घड़ी में हमरा एको बेर पूछलियै खोदलियै कम से कम बगरिया छी तऽ हमरा खोदऽ पड़ै छै ने हैं हम रहते तऽ उ साला एक इंची के लोग से हम बियाह करा देतियै हैं यो बगरिया हमर तऽ हाथे जुइत नहि रहल देलकै उ सारे के बेटी यो हाँ तऽ जाबे जीबै ताबे सुनू आ रहू।